हमर कविताके शीर्षक अछि युद्धक विरोधमे। इजरायलक सेनाके इजरायलक सेनाक गाड़ीके पाछू दौड़ि रहल छै फिलिस्तीनी झंडा लेने नेन्ना। इजरायलक सेनाके गाड़ीके पाछू दौड़ि रहल छै फिलिस्तीनी झंडा लेने नेन्ना, कियाकि गाड़ीमे छै ओकर मायक लहास। कियाकि गाड़ीमे छै ओकर मायक लहास। ओकरा अंतिम बेर सलाम करबाक छै अपन मायके, एकरा चुमबाक छै अपन मायक ठंडा हाथ आ माथ। ओकरा चुमबाक छै अपन मायक ठंडा हाथ आ माथ। ओकरा करबाक छै इजरायलक सेना संग दू-दू हाथ। ओकरा करबाक छै इजरायलक सेना संग दू-दू हाथ आ मायक करेजा में धसल गोली केर करबाक छै ओकरा बराबर हिसाब। मायक करेजा के में करेजा में धसल गोली के करबाक छै ओकरा बराबर हिसाब। 2 गाजा पट्टी में ठाढ़ भ लिख रहल अछि आब ओ कविता। गाजा पट्टी में ठाढ़ भ लिख रहल अछि आब ओ कविता युद्ध पर। आ तखने एकरा मोन पड़ि गेलै अपन नेन्ना आ नेनपन। तखने ओकरा मोन पड़ि गेलै अपन नेन्ना आ ननपन। ओकरा मोन पड़ि गेलै केना नमाज पढ़ै काल ओकर मायक करेजा में लागल छल गोली। ओकरा मोन पड़ि गेलै केना नमाज पढ़ै काल ओकर मायक करेजा में लागल छल गोली। ओकरा आँखिक सोझा आबि गेलै रिफ्यूजी कैंप में बितायल ओकर नेनपन। ओकरा आँखिक सोझा आबि गेलै रिफ्यूजी कैंप में बितायल ओकर नेनपन। ओ फाड़ि देलक युद्ध पर लिखल अपन कविता। ओ फाड़ि देलक युद्ध पर लिखल अपन कविता आ डायरी के नवका कागज पर ओ लिखऽ लागल कविता शांति केर। और डायरी के नवका कागज पर ओ लिखऽ लागल कविता शांति केर। ओकरा विश्वास छै ओकर इएह कविता बनत युद्धक समाप्ति केर घोषणा। धन्यवाद।